कते हमरा याद आबै बेटी के से नहि जानि। रहै छलै तऽ चुलबुल चुलबुल कतऽसँ अबै छलै, ओनहरसँ अबै छलै, ओनहरसँ अबै छलै, मौसी की करै छै। अखनी तऽ ओकर आवाजो नहि कतहुसँ सुनै छी। मौसी कैला करै छी बौआ? काजल के बड़ याद अबी हवे, तैला करै छी। काजल भौजी? काजल भौजी के कथी भेलिए से? काजल के कतू नहीं मिले बेटा, आ काजल के बियाह नहीं करा देलिए, चल गेली ससुराले काजल, तैला करै छी। काजल भौजी के बियाह करा देलिए? हाँ। कतौ बियाह करा देलिए? हमरा आर के मालूमो नहीं भेलिए। बा मंदिरे में बियाह करा देलिए काजल के, बुझलौ ने? ओती से ओकरा दऽ कऽ अबै छी से बड़ याद अबै हवे, घरे जाके मोने नहीं करे हवे। आइए मौसी, शादी कराबी के छल तो धूमधाम से करती ने, एना चुपे चुपे केला करा देलिए बियाह? की कहू बौआ, उ लड़का वाला सब बड़ धरफड़ायल छलैया, मानबे नहीं करै छलैया, कहै छलै नहीं मंदिरे में करा दिअ, तऽ हम की करतियै? आइए मौसी, भाभी कहती हम बियाह नहीं करबे, लेकिन अचानक ओकरा कतौ बियाह करा देलिए? यो बौआ, जे लड़का से बात नहीं चले छलैया ओही लड़का से बियाह करा देलिए। आइए मौसी, उ लड़का दिया सुनने रहिए कि उ लड़का गुंडा आवारा है, खराब है, तहाँ अचानक ओकरा जोड़े केला बियाह करा देलिए? की कहू बौआ, हम नहीं कहै छलियै करबे, बुझला? हम तऽ मना कऽ देने रहियै, लेकिन काजल के अचानक की एलियै दिमाग में नहीं एलियै, कहै छलै मौसी जब करब तऽ ओकरे से बियाह करब, तऽ हम की करती, मजबूर भऽ कऽ हम बियाह करा देलियै बेटी के। लू मौसी, शादी बियाह भऽ गेलै तऽ आब कथी करबै, लेकिन टाइम टाइम पर कनिका बात उत करबै आ देखैत रहबै भौजी के। केना छोड़ि देबै बौआ, हम टाइम टाइम फोन कऽ के बुझैत रहबै जे हमर बेटी केना हवे, खुशी हवे कि नहि हवे। हम तऽ बियाह करा देली, चलि गेली अपन ससुरा। हे मौसी, नहीं कानू, आब चलू घरे, उठू उठू तऽ। ले ने मुन्नी, भेलै। ओ रुको न, तोरा कते धरफड़ी लगल छ? जल्दी जल्दी कर कहै छी तऽ। नहीं आबो भेलौ कि नहीं? ओ भैया, तू कते धरफड़ करना छ, नीक जगह बीत त कर दे ना। नया भाभी के आरती उतारि लै छी निमन जका। हे गई, मंदिर में तऽ सब परेशान कऽ के धऽ देलक आ तू कते विध व्यवहार करबा? भऽ गेल, हट न, ले न, जाने दे, ले चल। ए कत? पहिले हमर दान दक्षिणा लाब तब जी हो, न त नहीं। लेकिन तोरा तऽ सब दिन जे चाहिए किने दऽ रहल छौ, लत्ता कपड़ा सब दैये। हंसिया नहीं होइ छै, ओते बहानाबाजी नहीं मार, बुझला? देवर छकन दिया पड़ै छै बहिन के। चुपचाप 5000 टका लाबू तब जी हो। ये बौआ, जाय नहीं दियो घर में, भैया लग पैसा हो तब ने दऽ देत बाद में। ये भाभी, बड़ा घोगे तर से बजै छी। अहाँ से थोड़ी मंगै छी हम, अपन भैया से मंगै छी, हम लऽ के रहब तब न। अच्छा अच्छा, ले ले ले, तू माने वाली नहीं छै, हम बुझि गेलियै। ले। आ, ऐसे ऐसे बेसी नहीं, बाद में हम तोरा देबो। जा एतबी ना, हम एतबी से नहीं मानब, हमरा औरो लाबो। ले न, भेलो अभी विध मात्रे कर ना, हम तोरा देबो, बाद में देबो। बाद में देबो त हम पैसा नहीं लेब, हमरा कान में सोना के बना दिअ पड़तौ, मंजूर छ? अच्छा, ले ले ले, हेते हम बना देबो। सच बना देबा? बना देबो। ओके, जा। चलू ये। बड़ नीक जोड़ी लागे छै भैया। ठीक छौ ने? कते सुंदर है भाभी, ভাল लागे छै चांद के टुकड़ा लगे तो ये केहन लागल खसी मांस खाय में? ये खस्सी के मांस तो बाते छोड़ू, अहाँ बनेबै आ सुंदर नहीं लगतै तऽ बाते नहीं छै, मन तऽ चल हाथ खा जाए। आइए एगो बात कहू तऽ, ओतने संपत्ति छल कि और कते छूटल फूटल है अहाँ के नाम पर? ये अहाँ से बढ़ के हमरा उ संपत्तिए छै। अरे जे छलै सबटा तऽ अहीं के नामे कऽ देली, वएह छलै। गई मौसी, तोरा से मौसा झूठ बजे हो। ई मौसा जे शहर में रहे छलो त ओही के संपत्ति पूछी ना कथी केलकौ। हाँ ये सही बात कहै छी गुड़िया, शहर वाला संपत्ति के की कैलिए? ये शहर में तऽ जहिया रहै छलियै ने तऽ भाड़ा लऽ कऽ रहै छलियै ने, ओ तऽ कहाँ कुछो नहि छलै तऽ। अच्छा, भाड़ा में रहै छलियै? हाँ तऽ। नहीं कोनो बात, छोड़ू ओहि बात के। अच्छा, ये हे हमरा ई डाँर पूरा दुखा रहल ये, बुझलियै कि ने? कनिका चढ़ि देती तऽ ठीक भऽ जेतै की? डाँर पर चढ़ि दू? हाँ। ये हमर भाड़ा नहि थमब। अतरी के मर्द छियै ये मर्द। ए मर्द छियै? ए, तऽ। आइ जे तोरा हम जाइत देबौ तऽ तू तऽ हमरा गुलाब नाहित खटेबे। रुक, तोरा जाय दे छी ने, डाँर रहतो ने तो जतैबे। ये कथी सोचै छियै तिनका दाबि दू ना ए हमर हजूर सुतू ना रख देब की ए, कैला अच्छा, ना आइए बाबा बाबा ए सुत रहलियै ए हम पूरा तैयार छी ये आँय? लात दू चारू ये वो में पूछा वाला बात छै चढ़ू ने तेरा देबै हाँ ये ये बढ़िया से सोच करू ना हाँ ये अच्छा चलू ना चलू हम बाबा दादा रे ये हाथ टूट गेलियै हाथ टूट गेला अहाँ के कोई चली हमरा से नहीं चढ़ाओ तो कुछ हम औरत छी उठो ये डॉक्टर लगलो चलू लगा बाबू दादा के दादा अच्छा अच्छा चलू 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 बाबू ए बुढ़िया तू घरे रह हम अबै छियौ हेतै जो है चलू निमन से आइए अते बेर तक जे अहाँ सुतै छियै के काम टहर कर देत ये बौआ उठलिए सबेरे आ भोर में आगू क्या नहीं गेली बिछौना पर उंडरा गेलै तऽ आँखि लागि गेल देखू ओते बहानाबाजी अहाँ नहीं मारियो कनिया बनला से पेट नहीं भरत अहाँ के काम टहल करू आब हम नहीं छी काम टहल करे वाली ये बौआ कैला अहाँ हमरा पर ओते जोर जोर से बजै छी हम कहलिए अहाँके काम धंधा करे ला सबटा काम हम अपने कऽ लेब अच्छा ठीक है एगो बात कान खोल के अहाँ सुन लियो हमरा टाइम से नाश्ता चाहिए टाइम से चाय चाहिए टाइम से खाना चाहिए कनिको जे टाइम से बेसी भेल ना तब हम अहाँ के नहीं छोड़ब से बुझ लियो कान में धऽ लियो ये हमर बात ए बौआ हम जे अकेले भनसा भात सब काम करबै तऽ अहाँ कनि मनि ओरिया पुरिया नहि देबै दुनू ननद भौजाइ मिल के करबै तब ने जल्दी जल्दी काम होतै ए अभी ते सोते महारानी बने के कोशिश नहीं करू आ हमरा जे कहै छै कनिका काम धंधा कर दिएला हम अहाँ के नौकर नहीं छी जे केली से हम केली आब अहाँ के राजपाट यऽ अहाँ करू अरे बौआ अहाँ कैला हमरा बहुत जोर से बजै छी हम अहाँके भाभी छी ने कनि प्यार से हमरा जोरे बजब तऽ नहि होतै हे अहाँ के जुआन जे कैंची लेखा चलैया ना तऽ जुआन के लगाम धऽ के राखू ना तऽ जुआन के काटि देब पट से कैंची लऽ कऽ अभी एते से जुआन चलाबऽ लगलै हमरा लग महारानी जा भनसा करू गऽ अहाँके बढ़िआँ बात कहै छी बौआ नहि तऽ अहाँके दिख लगैया आब अहाँ नहि करबै काम धंधा तऽ हम अहाँके थोड़ा ने कहू करला हम अपने करब लेकिन हमरा से नीकसँ बाजू अहाँ ठीक है जाओ हम कनिका चौरी दिशा से घूमि कऽ अबै छी आ जब हम अबै ना तब खाना बना कऽ रेडी राखब बुझि लिअ देखऽ में चेहरा से कते मासूम लगै है लेकिन भीतरी से तेजो मिर्चाई से तीखा है क्या नहीं गेली आब हमरा कथी होती दोस्त बियाह तऽ भऽ गेलो आ पार्टी कहने छली तऽ इएह मुरही पूजा टेंशन नहीं लेना ये अभी तो जस्ट टाइम पास शाम में चलब ने होटल में तू जे खो टेंशन तू कैला नहीं छै दोस्त एगो बात बता तऽ बियाह जे केली तऽ कनिया मानदान करियो कि नहि हाँ मानदान तऽ बढ़िया करै छै ने यार बड़ खुश छी हम आ तोरा बुझले छलौ ने बियाह से पहिले हमरा दिलमे गड़ि गेल छलै ताहि दुआरे तऽ एते फोर्स केली जे बियाह करबै तऽ ओकरेसँ करबै दोस्त तोहर बियाह तऽ भऽ गेलौ आ हम तऽ ओहने छी आब केना होतै हमरा रे तोरा के पसंद है तकर नाम तऽ कह ने रे ओकरा उठा के सीधे अनबै आ तोहर लग पटकि देबै दोस्त कनि खाला सोची तऽ कौन उ लड़की तोरे रिश्तेदारमे पड़लौ तऽ रिश्तेदार अच्छा ठीक छै तैयो हम तोरा खातिर बात करबै जे तू हमरा खातिर एते केला तोरा खातिर एतबो नहि कऽ सकै छी हम बाप रे कते गर्मी है से नहीं जान मन ओकलाई छल घर में मौसी अइए छी बैठल हाँ रे बौआ हे घर में बड़ गर्मी लगे छलै ताहि दुआरे कहलियै से जाइ छी बाड़िए में कनिका ठंडा लिए आ कहलिए ती भौजी से बातचीत करी छी कि नहि रे बौआ कते दिन से कहाँ बात कैलियै नहि भेल ग बात ये मौसी फोन करियो ना हमहूँ अतै छी दू बात बतिया लेबै भौजी से अच्छा ठीक है तऽ हम अखने फोन लगै छी हाँ जल्दी करू तोरो हम बतिया देबो हाँ फोन जाई रुक उठैती ने तऽ बात करा देबो हाँ बता ने बता बता दोस्त जहिया सही समय एतौ ने तहिया हम तोरा बता देबो हमरो साउसके ने जखन तखन खाली फोने मने रहै छै हाँ कह तऽ कथी कहली कथी केलियै एकरा ए, फोन करल झूठे के साउस फोन करल तऽ फोन उठाबऽ चाही ने है चल हटा मेहमान फोन केला काटि दे फोने नहि उठबै है फेर एक बार डायल करै छै आँय? करियो तऽ मौसी हाँ तो कहबी तब बहते ना एक मिनट है धत् तेरी के, कोन थुथुर आदमी छै यार फोन काटि रहल छै तैयो कऽ रहल छै दिमाग फेर काटि देलियै और काटि तऽ कथी करतै एहि बेर फोन उठा आब एतौ तऽ फोन उठा चल रा फेर फोन काटि देलकै। रे फोन केला खाली काटि दिहे? ये मौसी एगो बात कहू? के? हमरा कोनो चीज के शंका मारी हब। कथी के? भौजी के ओए कोनो चीज के दिक्कत होते। रे कथी के दिक्कत होते? मेजमान कतौ बिजी होती, बुझली ने, ताहि दुआरे फोन कटैत होते। होती कोनो टाइम मिला के फोन करती ने तऽ बात कऽ लेबै आ तोरो करा देबो के। मौसी कभी हमरो बात करा देब, हम जाइ छी लो। होते बुआ होते, करा देबो बात। कते ई छड़ाके मन लगैत रही काजल पर से नहीं जाने, एकदमे सुरता लागल रही। होती मेजमान जरे जे बात होती ने तऽ पोठियो के बजा ले। दोस्त तू पागल भऽ गेली ग? अभी नया नया शादी भेलै ग, ओकर मौसी फोन करी तोरा में, तोरा उठबऽ के चाही ने। ए, तो चुप अरे से आदमी हमर बियाह तोड़ऽ में लागल रहे, ओकरा हम अपन बनेबै कहियो नहीं। कल फोन उठेबो कर के छियो ककरो से नहीं मतलब। ए, ओकरा अपना बेटी से बात करे के मन होती तो तू बात नहीं करा देबे? ए, कथी के बेटी रे? जहिया छलै तहिया, आब ओ हमर घरवाली छै, हमर जुतिमे ओकरा चलऽ पड़तै, आ नहि चलतै तऽ तोरा बात बुझले छौ। ले आब हम कथी कहियो, तोरा जे ठीक लगौ से कर। बस बेसी टेंशन नहीं ले तू।